लेल गाली चिक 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 लेल गाली चिक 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 पो लेल गाली चिक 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 लेल गाली चिक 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 लेल ए ए ए ए ए दादा के गल में गाली घुस गेलै ए ए दादा के गल में गाली घुस गेलै की भेलै केने जब से गिरा देल धक्का बदले ए धक्का लग गेलै धक्का लग गेलै धक्का लग गेलै नहीं हम ना हम धक्का लग गेलै दादा के धक्का लग हरदम बदमाश के कहैत रहल की भेलै दादा धक्का के मारले पढ़ै ला नहि जा गेलही नहि अखन नहि जेबै अखन तें महीना पर स्कूल के ताहि दुआरे अखन हो खाली हो आ टाइम छै तऽ तब ताश बनेती ने ताछ बनेने छी हम लाइटे बना लेलू लाइटे बना लेलियै हम तऽ। एको रत्ती संस्कार नहि छौ की भेलै कहाँ जाइ छला जाइ छै सोहजन तोड़ै लए छोजन तो ले हँ कतौ हो कतौ ओहि मुहार पर ओ बिंदा पर हँ ओ आ दादा तो तू तोलबाक छो जान तऽ हम नहि तोलबै तू गाछ पर चल जाइ छा ए बिज्जू गाछ पर ने छिप्पी छिप्पी चढ़ि जाइ छै ए एक बेर जे कलकतिया गाछ पर से गिरल चला याद है ना ई तऽ गान में चुट्टी काटि लेने छलै तें हम गिर गेल छलियै हाँ तो जा ना तो फेल गाछ पर से गिरबाक तू ए। बुझिया हाँ हमहूँ जा रहल छी सो देखै जा लए जा जा दादा गेले छोजन चले ला बिंदा पर अब हम जाए चौक पर गाली चले भाई अरे दैया रे दैया आइ काल्हि के जमाना में केकरा घर में नहि गाय चूल्हा छै ग केकरा घर में नहि एकटा हमरे घर में नहि छै फुकैत फुकैत मुंह धुआं से मुंह हमर कारी भऽ गेल है मुंह कारी की भेल ये आय भोरे भोरे जे तीन जगह गरम भेल छी का की भेल गरम नहीं हैब तऽ गरम नहीं हैब आँय दिन रात हमरा चूल्ही पर भनसा करऽ पड़े है हमरा शौक नहीं जे हम गैस पर भनसा करू भोरे उठू सर श्रृंगार कऽ कऽ गैस चूल्हा पर भनसा करती ई धुआं धुकुर में हमरा नीक नहीं लगे है प्रति भनसा करैत कोई बात नहीं है डार्लिंग अरे इस महीना के जो दरमाहा उठाएंगे ना तो सबसे पहले जो गाय चूल्हे उठा के लाएंगे अहाँ जाइ छियै आब कतऽ से आय अरे अखन जो है हम जा रहे हैं ब्लॉक एक घंटा का मीटिंग है ना वो मीटिंग में से आएंगे तब खाना पीना खाएंगे अभी खाना खा कऽ जायब खाना बना रहल छियै अरे जल्दबाजी में हमको जाना है तुरंत फोन आया था हाँ अच्छा अनिसा घूरब ने तऽ हे हमरा लए हॉर्लिक्स के डिब्बा नेने आयब की कहू तते कमजोरी चलि आयल है ने से भोर खुन जे उठै छी तऽ मुना चक्कर दे जेना गिर पड़ब तना मन होइए। अच्छा ठीक है ठीक है अहाँ के हॉर्लिक्सो के डिब्बा आयल हाँ। खुश भेलौ हाँ, हाँ। आय लेकिन जे माय के नहि देख रहल छियै ए माय के नहि देख रहल छियै अहाँके माय के प्यार में न घुरघुर्रा बन्हल है एक जगह तो नीचे से बैसल रहैया ओ अंगना ओ अंगना ओ अंगना जे भेड़ फिरल भेड़ल रहैया बूढ़ वृद्धा के भेलै कतौ बैसल छी बैसल रहू आ ई जेना ओन्नी से ओन्नी ओन्नी से ओन्नी गई दैया के दै एहन बुढ़िया एगो अहीं के माय यऽ आँय? एना नहि बाजू एना नहि बाजू ये माय है की करबै आँय माय। मिला जुला काम करू मिला जुला काम चलै छी हम ठीक है चलै छी। जाओ जल्दी चलि आयब ठीक है ठीक तऽ खानो नहि खेलका चलि गेलै कोन मीटिंग में गेलै किया ने गेलियै पूरा देह हमरा चुट्टी काटि कोयला रखे कुदकै छी। तऽ कुदकब नहि हम जबरदस्ती हमरा चढ़ावा देलू सोहजन तोड़ै लए सौसा हमरा दै गेला लागल मनुख छी कि यहाँ बानर छी बानर जी का कुदकै हा के हम छियै बानर ओना हम कुदकै के चुट्टी हमरा काटि लागल अरे तू देखियो ने सौसे नोचि दियौ ने कनी चुप रहू कन्या देखो कन्या ओ चूल्हा लगमे छियै कहलहुँ हँ कन्या हँ की चढ़ौने छियै की चढ़ेने छियै भात चढ़ेने छियै भात चढ़ौने छियै कहलियै कन्या ई लिअ ई लिअ सोहिजन गेल छलियै हँ भिंडा पर मे सोहिजन तोड़बेलियै अहाँके ससुरके गाछ पर मे चढ़ा कऽ कहलियै तोड़ू सोहिजन सेहन्तगर चीज छै ने ई एकरे तऽ- कटकी ई कटकी के तरकारी हम कऽ दियै आँय कनिया ई कटकी नहि सोहिजन एहने होइ छै बुझलियै एहने होइ छै हम नहि खाइ छी कटकी के तरकारी के दैया के दैया कनिया एना नहि फेकू अरे ई सोहिजन अहाँके पता नहि यऽ बड्ड फायदेमंद सुनै छियै 108 बीमारी कहना एहिसँ ठीक होइ छै और आँखि के रोशनी से बढ़ै छै ताहि दुआरे कहलो ई सोहिजन के तरकारी बना लिअ हाँ। आ कनिया एतबे नहि लहसुन आ सरसों कनि पीस कऽ देबै तब एक नंबर माछ तरकारी जकाँ लागत अहाँके अच्छा हाँ अहाँ ससुर के बड्ड सेहनता कि सोहिजन के तरकारी खाइ तऽ तऽ 108 बीमारी हमरा नहि यऽ अहीं दुनू बुढ़वा बुढ़िया के आइ 108 बीमारी यऽ हे आँख के रोशनी हमरा बड़ नीक यऽ अहीं के रतौनी बीमारी भऽ गेल अहाँके की भेलै हे तऽ अहीं खाओ से ठीक हैत बीमारी हम कते नीक हट्टा कट्टा छी नैहरा से आयल छी कते नीक देखियौ तऽ हट्टा कट्टा हे कनिया कनिया हे हे ससुर ह सामने बाप रे में बाप, माथा पर कनियो में साड़ी- जमा दाग दो ससुर के आइ काल्हि के युग में मॉडल के छियै मॉडल जमाना के छी हम पहिने जकाँ नहि छी हम घोघ तानि के जाइ छी खाला अपना मर्दा के कमाई तऽ गला हम लऽ जायब केकरो से आँय? कनिया ये ये लोग ससुर भैंसुर के सामने माथा पर में साड़ी रखे है अहाँ केना छमर छमर करने छी हाँ तऽ ई जमाना भूलि जाओ से एतेक घोघ ताने वाला हम नहि छी बुझलियै कि बाप रे नहि? बाप लागे छै हीरोइन बनि जेतै कनियो ना दाग सब दिया हम मोन बना देने छी चुप रहू ना पुतोह चुप रहू ने करै छी दूगो बात बजे पुतोह तऽ चुप कते हम बर्दाश्त करिए बात बाजैत रह सुनैत अहाँ सुनैत रहियो हम क्या सुनब कन्या कहल ल कन्या बना कहली ने आ तऽ निकलू एतऽ से जाओ हुकुम चलबै ला भाई बना हे कनिया ई बना दू कनिया ऊ बना दू हमरा ला हुकुम नहीं चलत बुझलिए कि ने ये ने खाइए ने कल है बना दिया पुतोह ये ने कि बेटे ने बैसल खाली ने बैसल सब किया बुझलिए किया की बना खाओ नहीं खाओ ने जबरदस्ती तो बाप रे अपने बोने खेलके कते सिहनता से लेने छली कते सेहनता से करै छी सोहजन के तरकारी कनि चलू पठान पर। देत आ से केना केलकै देखो अरे तऽ उठा बाप। के सोहजन के फेंक देलकै हन एते मेहनत से तोड़ने छली से देखियो आय कते शौक छै कि अपनो खाय बेटो पुतोह खायत नीक होइ है आ से एना कऽ फेंक देतै आय कहत अरे लोक सब तऽ खोजने घुरे सेहन्तगर चीज छै इहो कोनो सब दिन मिलै छै छै ने रास्ता में मांगे छलै लोक सब गाली के ततेक ने हम चलेलियै ततेक ने चलेलियै से हमर गाली में देखै छियै काँटी गोता आ गेलै आँय, आ पिछाला के पेंचल भऽ गेलै एकरा हम नीक जकाँ हम बना दै छियै पेंचल के छत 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 छाला नहि तनु दैले जाय देखा देखा हम कत्ता कत्ता नहि खोजलियै ग छठि गेलै छठि गेलै हाँ हाँ आब मजा आयतै पढ़ाई लिखाई छोड़ के हाँ की भेलै आ तू ही ई गाड़ी के तू अथी करै छी ना अगला किया तू लाइट लोग माले छी हमारे हाँ हीरो है हमारे हम तो हीरो है हीरो है एनी टाइम तोरा पीछे पड़ल रहै छी आ पढ़ाई लिखला तऽ नहि हेता जो जे जाय नहि छियै जेना जाय नहि हाँ, छियै। आयल हम स्कूल कतऽ बंद कतऽ नहि खोजली ग कतौ नहि मिलला ग की भेलू सुन एगो बात कहै छियौ की कहलियौ केकरो नहि कही है केकरो नहि कहिए तू पढ़ी बा हमरे डायलॉग करी आ तो हमला माले जी क्या सुन ना कहलियौ हाँ। तू केकरो नहि कही है गे मैगी तू केकरो नहीं कहिए हे भगवान पढ़ी बा दिया हां सुन के कह जा ले 100 रुपया ले 100 रुपया कुलकुला खा ले भाई देखै छी चटकन तो मुंह तोरा पर बहस गाल कुरकुरा खाइ ले तब कथी लेबे अगर खोदा दुकान पर से पनीर ला लिहे अगर खोदा दुकान से पनीर हाँ। ए नाम नाम ए निके मतल पनीर के तरकारी बनी थी हाँ चुप ना है गमकौआ चाउर के भात हाँ। आ मटर पनीर के सब्जी हाँ। हाँ, आ गुलू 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 आ गुलू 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 तोरा देबो खाइ ले बुझलिही हाँ। आ गमकौआ चाउर के भात करबै हम खेबै तोहर बाबू खेतौ तोरा देबो खाइ ले कते नीक लगतै कहै ए ए ए ए ए मतल पनीर के तरकारी के बे नाम नाम ना अरे ना तो दादा दादी के देबी ना खाइ ले ओकर नाम रे तू हमरा ले ले बुझली कि नहीं ओकरा तऽ हम झरका देबै रे झरका देबै ओकरा हम। झलका देबी हाँ। ये केहन जागे नहीं तो काल्हि खुना दादा के चौतुत गेले तो लोटियो नहीं चिबा होए कुछो खाओ नहीं होए आ पनीर के तरकारी देबी खाए ला तो गुम छिन ज्यादा खा देती हाँ, गुपसिन खा लेते ओकर नाम जुबान पर नहीं तोरा आना चाही बुझली कि ने दुश्मन के हम तऽ देखै ला नहीं सकै छी देखै ला नहीं आ मटर पनीर के सब्जी देबै हम खाइ ले आँय ओकरा तऽ हम नून भात देबै खाइ ले नून भात रे नून भात जला के देबै तो ठीक हो हम ठीक हो हम जाइ छो डोल के जाइ छो ए बुढ़वा बुढ़िया के छै मटर पनीर के सब्जी खाइ ले खेबै हम खेतै हमर बेटा आ हमर घरवाला आ जभिये जे बुढ़वा बुढ़िया मांग लागतै ने तऽ झरकाइए देबै काकी किया बजलियै हमरा यौ बौआ अहाँ तऽ जानते छी हाँ। जा तक इंसान जिंदा रहे है ता तक मोह माया लगले रहे है हम तऽ चाहे छी कि मरितो मरितो बेटा पुतोह ला कुछ अरज कऽ जा ई बात तऽ सही सही सोचलियै अहाँ माय बाप की करे बाले बच्चा ला ना सोचे है की जा ककरा तक ला- जिंदा रहल ता धरि एक एकटा रुपया बचा बचा के धिया पुता ला रखल तऽ हम सोचली हन कि दुनू प्राणी के जे वृद्धा पेंशन मिलै है से कोनो बैंक में हम जमा कर दो अहाँ तऽ बौआ बैंक में जा रहै छियै जानै हाँ छियै काकी हम सब तऽ कुछ। बैंक में रहै छियै रहै छियै ना हाँ, हाँ। तऽ बौआ हमरा दुनू प्राणी के नाम से खाता नहीं खुलता है किया नहीं खुलतै खुलतै। खुलतै हाँ हाँ हम चाहै छियै कुछ कुछ रुपैआ जे मिले हमरा वृद्धा पेंशन वाला जी ओ जे बैंक में जमा कऽ कऽ के रखबै तऽ हमरा मरला के बाद हमरा मिलतै? हाँ हाँ, बेटे पुतोह के ताहि मिलत। दुआरे हम जमा कर ला चाहै छी। देखै छ, 800 रुपया दुनू प्राणी के जे मिललै से रखने छी हम बचा कऽ। अच्छा, तबे रख, रख। हम जमा करऽ चाहै छी बैंक में, कुछो बढ़िया तऽ बचाबऽ बौआ हमरा। हाँ, तऽ अहाँ जे है ने दुनू आधार कार्ड लऽ कऽ एबै ने, अहाँके अकाउंट दुनू के खुलि जेतै। अच्छा। हाँ, आ तब अहाँ ओहिमे पैसा जमा करऽ लगबै। तऽ जादे बुझै छी ने, बेटा पुतोह या मरै छै, कहि दै छियै। इज्जत करै छै, नहि खाइ चुप छै। रहू, चुप रहू थी। इएह पाइ के ख्याल को जे बोले तो से राखै के नहि काम छै। यहाँ चल पर हमरा झगड़ा भऽ जाय, यहाँ चल। कथी झगड़ा? चुप रहू अहाँ। करम करे ना, फल का आशा किया जे सोचै ओकर छ? करब से अपन हाँ। करे हा के कथू करो, कथबो अरे- धिकारू, हमरा नहीं मतलब है, लेकिन मुँह जानबे दे- करे छी। मुँह दाबि दे आ सब चीज जमा कहै के नहीं ओहिसँ है हे माय के जिज्ञासन के पुत जी कसाई सन के सेहा वाला पड़ छै, नहीं ओते मानदान करे, लेकिन की कहबै, बाल बच्चा नहीं है, ताहि दुआरे अपन दुनू प्राणी हम ओकरा बारे में अच्छा, सोचै अहाँ सब टेंशन नहि लू, अहाँ हमरा चलू बैंक पर, अहाँ आरके अकाउंट खोला दै छी, ओहिमे जमा करैत रहब अहाँ सब। चलू चलू बुआ, चलू तऽ। पनीर लो एलियै ना हम ना ने गे गे मे मे पनीर लो एलियो ले। लिए, काट काट ना। काट दियौ। हाँ। हम ने हम ढाई दिन काट दै छियौ। काट, काट, की? काट। हाँ, तू एने तैयारी केने छी सब हाँ, किछ के? भातो बना लेलियै, ए। बना लै छियै। तलुआ तोले छी? हाँ। ले तल में गे अपना घर में एना तलुआ तोले छी जेना बुझाय कि पाबन है कोनो। रे बौआ, इंसान की लऽ कऽ एलै, की लऽ कऽ जेतै? खाय पीले लए लोक जाइ छै, आँय? से तऽ सही बात कहै छी। आब हम जी मन के सहित के नहि रखबै, जे मन हेतै से खेबै पीबै। हाँ। हाँ। रंग बिरंग के चीज सब के आब दादो दादी के देबै की? हाँ। तोरा तऽ एनी टाइम दादा दादी के देबै, पहिने अपना लए सोच ने, तऽ दादा दादी के देबै। ए तऽ देबी ने दादा दादी के? नहि रे बौआ, लोक अपना खाइ छै, बुझली कि नहि? काट चिकन। आ, आ मजा आती मैगी। हाँ। छोट छोट पीच काटे छियो की? छोट छोट काट ने। हाँ, एते ता ठीक लगते नहीं ये आ, आ, हाँ, काट। ए बढ़िया जे काटली है। बौआ चुनालाल। हाँ, बाबू, ए ए ए, नाम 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 बाबू। जा, जा। बाबू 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 बाबू। अरे बाबू। की बात है जे खुशी में छकाय? ए, की बात है? खुशी में केना नहीं लबे? देखा नाम कथी काटे चलिए। अरे तोरी में ई तो पनीर हो रे। हाँ, पनीर तले कर देखा ना, पनीर आ मतल पनीर के तलका ली आ गमकौआ चल के भात बनल के बे। ओ हाँ। तो आई जे है मजे मजा है की आय। देखियौ ने की सब बुझियौ। कऽ रहल छियै। तरुआ तरा रहल हन, पनीर के से तैयारी भ रहल हन। हाँ, अले में जल्दी जान, जल्दी जान, हम के ले बेटा, खाओ खाओ तो। हाँ, हम के हम के कनि देखियौ ने, कनि रहै की केहन छै? अले दिल में बड़- मैं बाबू के दिया दिल के तलुआ। बड़ नीक लगैया। चुप ने तू, तऽ देख दुनू के कुछो कर दे तू तऽ एक नंबर के लोग चल जाय धिया पुता बाहर पीछा देखैत रहै। हम किया जियो? नून खा रहल छी, कहलहुँ की, हाँ। हम तऽ खेबे करबै, लेकिन माय बाबू के दऽ लिअ तरुआ। है, अहाँके कते माय बाप के चिंता रहै, हम कोनो माय बाप के नहि दै छियै से आँय? बुझियौ, एना किया बजै छी आँय? अरे ओ माता पिता है का, पहिले हुनका देवल जाय है खाना पीना परोस कऽ, तकर बाद अपना सब खायब। दो दो जल्दी। हाँ, दऽ आबै छी, एनी टाइम माता पिता के दऽ आबी। मैं हम ताले तोले छियो। हाँ, तर जवाब नहि। जा दऽ के दऽ के नहीं है। बौआ कहाँ दिन हमरा से बुढ़िया के दै ला कहबै की, हाँ दऽ एलियै, अपने खा लै छी। कह दैया कते नीक लगै है, आ बुढ़िया के दै हम दै ला। एनी टाइम मर्दाबा के मने माय बाबू के कैला आनि देलियै, माय बाबू के कैला आनि देलियै। कभियो सोचे है कि अहाँ खा लू, हम जैसे बुढ़वा बुढ़िया के देला। हमरा ई दूटा सँ कुछो नहि भेल, 10 टा खैतियै तऽ हमरा किछु हैत। मुसा जे चलि जेतै, एहिना दुनू माय बेटा तर लेबै, अधिक खेबै। खेतामे रे जोरे के नहीं चाही। नहीं नहीं चलते हमरा, हम सीख गेल छियै ना, मैं तोले गेलै। हाँ। दऽ एलियै? हाँ। ठीक है केलहुँ। देखियौ, माता पिता जे भगवान के रूप होइ है का, हाँ। आ सबसे पहिले खाना पीना जे बनाबी तऽ पहिले ओकरे दऽ आबी, तकर बाद अपने खाइ। ठीक है, जल्दी से परोस के लाबू। ठीक ठीक। लाउ पाओ जल्दी। हाँ, देखी मैं, देखी देख, देखी दे। ले ले ले। हाँ, तू जरा दे। अपने ले। हाँ, हमला होए ने देले मेलो या में। हाँ, भऽ गेल देखियौ। हाँ, तलुआ देल होए हमला। अब हम सीख गेलिए, अब तोला बना के देबो हम की। हाँ बेटा हमें हाँ। जा। सब दिन के अपना आदमी को दा तलुआ के आप की गया। अच्छा। आइ काल्हि के बेटी पुतहु सब खाली गैस गैस केने रहै छै। तेहने हमरो कनिया कि गैस नहि आनि दैया, गैस नहि आनि दैया। आँय, गैस जे 2000 के भरबऽ जेतै से कथी लए? आँय, अपना गाय माल है, अपना गोबर गरसी करतै तऽ ओहिसँ नहि खाना पीना बनतै। गोइठा जे ठोकि देबै एक छिट्टाके तऽ वएह 4 साँझ चलतै। आँय, आ से हमर पुतहु खाली गैस नहि हमरा आनि दै, चूल्हा पर खाना बनबऽ पड़ै। अरे जते नीक चूल्हा पर का खाना लगै छै ओते गैस पर का। आँय, आ से कनिया मनिया सब बात नहि बुझैत रहै है, हाथ गोर नहि लड़ै लए चाहै है। आइ काल्हि के कनिया मनिया सब चाहत बैसले बैसले हर चीज हमरा भऽ जाए। सब काम करू हे हर दम के कखनो कहैत रहै छै अहाँके बैसै ले से बैसल नहि जाइए। यौ हाँ? बूढ़ वृद्धा शरीर भेल हम। आँय, कतौ जे बैसल रह हाथ पैर जकरिया जेतौ नीक लागत? सब करू ने, माल जाल के अहे करू आ पुतोह आ बेटा सब किछु नहि करतै ना। हाथ पैर लड़ैत रहब तऽ देह के खून चलैत रहत। तऽ किया नहि कहै छै पुतोह के करै ले ई सब? अरे नहि करै है तऽ की करिए हम? जब ओकरा से लड़ै ले। आँय, लड़बै तऽ नीक लगतै? एम्हर से जेबै तऽ फेन जेबै बगे सानी दै ले आ तकर बाद फेन जेबै बगे घास ले। तऽ हम नहि देखबै गाय माल के तऽ के देखतै? आइ काल्हि के कन्या मनिया सब गाय माल गोबर करती सब नहीं करे ला चाहे है। उ सब चाहे है कि कैल धैल मिल बस बैठ के हम खाई। पुतोह के से चाही। मालूम या की सब खाइया से? कथी? पनीर के सब्जी आ तरुआ सब उल्टा उल्टा खाइया। अरे, कोई बात नहीं, खा दियो ना, कथी भेलै? कथी अपने भेलै? बेटा पुतोह तऽ है बेटा। अपना सबके पुछबो करैया, एको बेर एबो केले खोजैयो ले। पूछते पूछते भने बनबै है, खाइ जेतै, बचतै तऽ अपना दुनू प्राणी के देतै। आ बेटा पोता जते खाइ है तते माय बाप के जीरा जुड़ाइत रहै है, करेजा जुड़ाइ। हो हो, आ बूढ़ से नहि जुड़ाइ छै, बूढ़ के खेत मे नहि जुड़ेतै। हमरा ओते शौख नहि है कोनो चीज खाइ। हँ तऽ फिर जेहा करियौ देतै अपन। सेहा खेबै। रंग बिरंग के खाइत रहतै, अपना सबके भूखे टिटियाइत रहू। अहाँ खाना खेलहुँ? हमरा भूख लागल यऽ, चलू ने तऽ। भूख लागल यऽ, नहि खेने छियै? कखन हम मुँह केने तऽ छी? धोइते है, मनसा कहीं के मुँह तऽ धोइते है। अच्छा ठीक छै, चलू। ओकरा ला कते माया छै। कहलियै गे, दू बेटा छींटा पुतोहु ले। गोइठा ठोकि लीती तऽ कनी बेसी दिन चलतै। हँ, ठोकैत कहै रहू। छी खाना खाइके है तऽ कोई बात सब जोगाड़ कऽ के दऽ दियौ, ओहे दऽ दियौ ने सब चीज। अच्छा कोई बात नहीं, चलू अहाँके खाना खुआ दै छी। सुनै छी कि नहि? चलू पहिले। अच्छा चलू ने तऽ खाना खुआ के अहाँके अयबै तऽ एक छींटा के आरो ठोकि लेबै। एको रत्ती नहि छै अथी। कए दिन कहैत रहै छियौ बैसल रहू, अपन बैस के खाउ कनी। अच्छा चलू, फेर एहिमे हम गोबर उठा के लेबै, चिपरी ठोकबै। चलू पहिले अहाँके खाना खुआ के अबै छी। जेते पुतहुआ से मांगि लेतै से नहि होइ है तऽ हम हमरा देत, हम मांगि लेबै से। कैला नहि देतै? बाबू कते नीक है मटर पनीर के तरकारी। बड़ नीक बौआ, बड़ बड़ नीक, लाजवाब बनल है। यौ केहन लगैया मटर पनीर के सब्जी आ गमकौआ चाउर के भात? जेना बुझाय कि बरातिये में खा रहल छी। हे धी- बरातिये में। धीरे धीरे खाओ, धीरे धीरे खाओ, पनीर के पकौड़ा बना रहल छी। अरे टोली में पनीर के पकौड़ा बनबै छी? हाँ, धीरे धीरे खाओ। सब्जी अलग जल्दी आ ला। पकौड़ा अलग। हाँ। बनाबू जल्दी। जल्दी आबू तबे मजा आबि जेतै आइ तऽ। आइए कहलहुँ जे माय बाप के नहि करिए खाना। आँय? माय बाबू के कथी ला पूछबा बेटा, माय बाबू के क्या पूछना है? आँय? दादी। बुढ़बा बुढ़िया कहतौ जा तू सब खूब खा मटर पनीर तरुआ बघरुआ जे मन होइ है से खा। आबि गेलै बुढ़िया, आबि गेलै, खाइते कला में आबि जाइ है मुँह उठा कऽ। ने केहन बात तू करै छह का? मटर पनीर जे छनेलै हन तऽ सबसे पहिले तोरे लग भेजबेलियौ हन। हमरा लग भेजबेल हन? भोर से तऽ कोई एक लोटा पानिओ तक नहीं देला, एक कप चाय नहीं देला, कुछ ला नहीं पूछला। हम मटर पनीर हमरा ला। हाँ, भर निक बेटा, भर निक। हाँ हाँ रे बाबू, खेलिए। हाँ खेलिए, बड्ड सुंदर छलो। हाँ हाँ दादी, से तऽ चाही बात कहै छी, बड़ सुंदर बनल के मैं। बड़ नीक बनल है गमकौआ चाउर के भात आ मटर पनीर के तरकारी। दादा अब ना खाना खो बौआ, तू खो। न के बात नहीं खो तू। ए, जल्दी दियौ ना माय बाबू के खाय है। दै नहि छियै, जेना बुझाइ छै कि अहाँ बड़ दिलदार छियै, हम बड़ कसाइ छियै। नहि कोना बात कहै छै, एना किया बदलै छै या? आँय, जल्दी दियौ ना। ओकरा हम टटका नहि नहि देबै। ई कौलका भात है ने, कनि महकबो करे, एकरा इएह भात देबै, टटका दै छियै कहाँ दन। जाइ छियै इएह भात दऽ दै लए कनि। आरो एतै रे, खो ना तू। हाँ। सब्जी उब्जी नहि बनेला? हाँ, सब्जी छलै ने से खतम भऽ गेलै, तऽ सासू माँ कनि इएह खा लिअ, रातिमे बनेबै ने तऽ अहाँके दऽ देब। तो हम पहिले ससुरके खेत, तऽ हम बादमे खायब। ई की खेबै? छुच्छे भात खेबै? छुच्छे भात नहि छै, नून छै, नून। नून भात बड़ नीक लगै खाइत, बाप रे, खाउ। सब खाइ छै सब्जी, पनीर के सब्जी आ तरुआ सब, हम खेबै ई बसिया भात सब। जहाँ मिलल सएह खा लिअ, खा लिअ। ऐसे नीक भाई के मरना है, ऐसे ठीक। चुप रहू अहाँ, खा लिअ, जहाँ नून भात मिलल सएह खा लिअ। बेटा पोताके पुतोहके मटर पनीर, खमकौआ चाउरके भात छे मन होतै से खा दियौ, खाउ। तो हम कथी ला मोह माया करै छियै ते ओकरा सब ले? झूठे के मोह माया करै छै एकरा सब ले। ते अपना सबके भी एहन तरह के ककरो नहि दै छै खाइ ले। पनीर हे के सब्जी दू एकटा हैं। दियौ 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 दियौ। कते नीक लगै छै। हे, आब अहाँ सब खा लेली ने, अभी हम जाइ छियै खाय लए की? हाँ हाँ, अहूँ लगले खा लिअ, लगले खा लिअ, गरमे गरम नीक लगै। देखे ने, टुकुर टुकुर जे तक है बिलाइ जकाँ, एकरा हम दै छी पनीर के पकौड़ा तोड़ि के खाय लए। एना टुकुर टुकुर तकैत रहब। बौआ, खाना खाना उना भऽ गेल, खा तो। बाबू जा, तू कोना के छौ? कनबे नहि केना बौआ, बस यह भात आ नून देने छै खाय लए, आ तू सबको पनीर के सब्जी आ तरुआ सबको। अरे तोरी में ओहो में भात महकै केना ने केना। बसिया केना के भात आ घोटेतै? नून आँय यार, ई मटर पानि तोरा सब दे नहि देलकै? हाँ, कहाँ देलको बौआ, देखबे करै छी। कुछो नहीं दयो। हाय रे, हम दोनों परानी तोरा सब ला कते सोचे विचारे छी कि की हम क क दू जे हमर बेटा पुतोह आगे बढ़त, तरक्की करत, लेकिन तोहर कन्या तो हमरा देखे ला नहीं चाहे, दोनों परानी के देखे ला नहीं चाहे। कहते बसिया भात तोहर बाप के ना खेतो, केना के खेतो, घोटेतै, महकै छै। अरे हम सब अते गिरल ए मौगी के चार अगर मोट नहीं भऽ गेलै। जुड़े हमरा तऽ कहि दे कि हम या तोरा सबके हम नहीं खिला सकबो, चलि जेबो दुनू प्राणी घर से बाहर, कतौ भीख दुख मांगि कऽ खा ले, लेकिन एना हमरा साथे तू करबे? अस्थिर रह माय, तू अस्थिर रह, अखने ओकरा खबर लै छियै हम, अखने खबर लै छियै। ऐ पनीर के पकौड़ा खाएंगे। ऐ की भेल अहाँके? आगे तू जे मटर पनीर जे बनेलही, हाँ। तऽ बाबू माय के दे देलही? कहिए छलियै ग लौने, तऽ कहलियै तीनू प्राणी खा लेब, आ बुढ़िया तऽ कुछो खा लेतै, बूढ़ बिरड़ा भऽ गेलै, आब कते उमर है एकरा, मरि जेतै। अपना दुनू प्राणी तऽ हट्टा कट्टा छी ने, खेबै तब ने नीक लगबै, मस्ती करबै दुनू प्राणी। ओ आइ के मतलब घर में जे भी कुछ बने वहाँ माय बाप के नहीं दै छी तू? आँय, दै छियै, कनि उगड़ि जाइ ने तऽ कनि दऽ दै छियै। रे बौआ, बाबू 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 बाबू, मैगी नहीं मला ना। चस्सा चस्सा ये फाड़ देबो चस्सा चस्सा। बाबू बाबू, आँय, मैगी नहीं मला ना। माय बाप के मारबी गए? अरे छोड़ दे तू। नहीं मारे, छोड़ दे। नहीं नहीं, हम छोड़बै नहीं। नहीं बेटा, छोड़। आँय, नहीं मारा। छोड़ दे बौआ, छोड़ दे, मारि के जा, पर जा तू, पर जा। छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। कैला हमरा कारण मारे? नहीं होएगा दादा, हम छोड़ा देबै तऽ। आँय, रही ई हमरा माय बाबू खेला नहीं देत हैं, आ का दुन बसिया तरकारी बसिया भात देल छलै का नीमक। कोनो एक दिन के हा, एक दिन के हा, कोनो सब दिन बचल खुचल सड़ल भरल से दे दुनू प्राणी के खाना। छोड़ दे बौआ, छोड़ दे बौआ। सुन लेलियै आदमी के बात अपन बुझलियै? हाँ, कि हम ही रह घर में कि तू ही रहबे, तू ही रहबे का? छोड़ दे, नहीं मारी बेटा, नहीं नहीं मारी, नहीं मारी। एक का तोरा नहीं खेलबो हम, तोहर माय बाप खा। मैं हाले मटर पनीर के पकौड़ा ले। नहीं बेटा, नहीं। आ बाबुओ के दीही आ तू खो। नहीं खेबे हम। आ ले ना, रख ना, तोहर घर हो, तोहर दुआर हो, तू कतऽ जेबही? हैं, हम अबै छौ काज पर से, लेट भऽ गेलै तऽ काज पर जाके। बुढ़िया मौगी के वजह से हमरा मार खियोल। बुढ़िया मौगी चुगली चुगल पानी करे ला आबे, हम मुंह उठा के नहीं कते कस के मारे। लोभ लोभ नहीं बाज, लोभ लोभ धक्का चरसा फाड़ देबौ हम। लगे हमरा बुढ़िया फूट जाला है, देखी कि दुखाया बेटा। चलै छियौ हम। मैं स्कूल जाइ छियै। जो। तोरा बहुते मानलको बाबू। देखी ना, हमहूँ बलका अयबै तऽ बाबू के मारबे। हाँ। जा, जो तू कर ले, जो। ओ जाइ छियौ, ओ लिया गेलै का लिया तू? अगे दाय, ई बुढ़िया हमरा मारि खुआ के मटर पनीर के सब्जी खायत। मटर पनीर के हम खा नहीं देबै, आब भोग हम कऽ देबै। लू ना, खाओ ना। खाउ ने पहिले। रख, रख। कन्या, कन्या, ससुर। हमरा मारि खुआ के छाती जुड़ल ने तो छिनिया कही के नहीं तहन। हम किया अहाँके मारि? कन्या नहीं, कन्या तू मोर लेना, कते मारी भेलो। कन्या, ये कन्या, की करै छी अहाँ? चुगल चुगल पन्नी कर अंगना में अबैया। हाँ, हैं, चुगल किया पन्नी मारै कर छी? जलिए बेटा जे नहीं रहैया तऽ आबै रहै छै कतऽ कतऽ छिछियाइत, आ बेटा जे चलि कन्या, अबैया हमरा कथी बेटा के देखै लए आबै छियै कि हमरा बड़ दुख दै है। घर दुआरा तऽ नहि आब, ससुर है कि हम मारै छी? अहाँ भीख मांगि के खाओ, कुछो रोड पर बैस के खाओ, हमरा नहीं है जरूरी, लेकिन हमरा घर से निकलू। केहन बात करै छी अहाँ सब? जे बेटा पुतोह तऽ अहाँ ने देबै खाय पियै लए हमरा दुनू प्राणी के? हाँ, तऽ सौतिन नहि रहै है तऽ सौतिन पर आगा पीछा करैत रहै छी। जाले अहाँ रहब ताले हमरा दुनू प्राणी के सुख चैन से जिंदगी नहि जियब। कते शौक से हम मटर पनीर के सब्जी कहली, दुनू प्राणी मटर पनीर के सब्जी, गमकुआ चाउर के भात, पकौड़ा, मटर अथी के पनीर के खायब, आ या हमरा आ खिया दे, मारि खिया दे। ये कन्या, मारे छी। मटर पनीर के सब्जी खाए है, बड़ पकौड़ा खाए मन करे है। कन्या, तोरा कहियो लाज शरम हेतौ ने बुढ़ा बुढ़िया के, तऽ एक चूर पानि में डूबि के मरि जिया जो। ये कन्या, केहन बात करै छी? हम दुनू प्राणी किया मरब? भारी लागि गेलौ अहाँ सबके। हाँ, भारी लागि गेली हमरा, भारी। आब नहि सम्हारब अहाँ सबके। जब भीख मांगि के खायब, नहि तऽ कतौ पोखरि इनार हेतै, कुदि के अपन जान दऽ देबै, लेकिन हमरा दुआरि पर लौट के नहि आयब। जाउ, निकलू। कन्या, अपना घर द्वार में नहीं आयब तऽ कहाँ जेब हम? घर जहिया चल तहिया, आब नहि, आब नहि है घर। आब हमर घर नहीं है। अब की करबै, भगबै यहाँ से? जे बेटा पुतोह लाते सोच से पुतोह एहन भऽ जेतै, कहियो नहि सोचने छलियै हम। जखनी बेटा रहे तखनी कुछो नहीं भाजता, जा चल जाही कि अपन रंग रूप देखाबऽ लगे। कोना के रहबे ना कहीं घर में। सही कहल, सही कहलकै कि जाके कतौ मरि जा डूबि कऽ। हम की करबै तऽ नहि झेलल जाय तऽ की करबै? आँय? नहि तऽ बस जाके कतौ कटोरा लऽ कऽ भीख मांगब, हमरा तऽ मरि जा, हम कोनो रास्ता तऽ नहि, लेकिन एहि दुआरि पर कहियो घुरि कऽ नहि आब। एहि बेटा पुतहु लग कहियो नहि घुरि कऽ आयब। चलू, झूठो के मोह माया हमरा घेरने या कि बेटा या सोची अहाँ पुतहु सब या मोह माया पोता या घेरने। आ से पुतहु या ना करा। भाई हो हम सासुर के बात की कही, भाई हो हम सासुर के बात की कही, जाइते मिलाई है हमरा, जाइते मिलाई है हमरा चूरा पर दही। भाई हो हम सासुर के बात की कही, भाई हो हम सासुर के बात की कही, जाइते छोटका सार हमरा पियाबे खूब ठंडा, आ साँझ के सरजनी खुआबे देसी अंडा। जाइते छोटका सार पियाबे खूब ठंडा, आ साँझ के सरजनी खुआबे देसी अंडा। सास ससुर के, सास ससुर के बतिया सब सही, भाई हो हम सासुर के बात की कही, जाइते हमरा मिलैया चूड़ा पर खूब दही। कते दिन भऽ गेलै हमरा सासुर गेला। कनिया हमर कहलकै कि जाओ हमरा माय बाबू से भेंट कऽ लए, आ सारो सरोजनी से बहुत दिन भऽ गेलै भेंट केला, ताहि दुआरे जा रहल छियै सासुर। गहूँम दौनी करवाइए लेलियै। सब कुछ भइए गेलै। आब जाइ छै एकर सास ससुर से भेंट कऽ लेबै, मुलाकात कऽ लेबै। देखियौ देखियौ, ऐ ऐ ऐ, देखियौ देखियौ, जा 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 जा। ऐ, अहाँके घंटी मारि रहल छी, सुनाई नहि दऽ रहल है? आइ मरे ला चाहै छी की? बौआ, की कहै छै, नहि देखलियै अहाँ तैं दुआरे, बुझलह? एते देर से घंटी अहाँके मारै छी तऽ समझ में नहि आबैत रहै है। आँय माय, बाबूजी, पहुना। हाँ माँ, ई की करै छी अहाँ? बाबूजी, माय, करबै की, गाँव गाँव घूम कऽ अपन भीख दुख मांगे छी, जैसे कि दुनू प्राणी के गुजर बसर हो, दू वक्त के रोटी खायब, ताहि दुआरे भीख मांगे छी कटोरा लऽ कऽ। माय, अहाँ ई की बजै छी? की बजै छी? आँय? सही कहै छी। अहाँके बेटा ब्लॉक में नौकरी करै है, आँय, अच्छा खासा दरमाहा उठबै है। अहाँके पुतहु एते गोर नार खूबसूरत, आ ओकरा सबके रहते हुए, बेटा पुतहु के रहते हुए अहाँ बाटी लऽ के भीख मंगै छी? दाय तैला दैते ने घर सबसे भगा दैया। कथी के बेटा पुतो, कथी के बेटा पुतो? आँय? हम दोनों प्राणी की की नहीं ओकरा सब ला सोचे छे, लेकिन हमार पुतो तो एक नंबर के कसाई है। एक नंबर के कसाई है। दोनों प्राणी के खाए पिए ला नहीं दैहा, देबो करे तो सरल गलल फचल भात रोटी दैहा, नहीं घोटाइत रहे, कहुना कहुना का खा के जिए छल। लेकिन अपन बेटा के हम कुछो नहीं कहेला चाहे छले, सोचे छले अगर अपन बेटा के कहब तो ओकरा मारते पीटते अस्या होय। तऽ एक माय, राति कोनो बात जे कहि बेटा दै के अहाँ नहीं कहलियै तऽ कम से कम हमरा तऽ कहती। आँय, हमहूँ तऽ अहाँके बेटे समान नहि छी। हमरा एको दिन फोन केली कि हमरा एना एना पुतहु दिक्कत करे है, एना करे है, ओना करे है, मारे पीटे है? पाहुन, धी जमाई के हम की कहबै कि हमरा एना एना बेटा पुतोह दुख दैया, से हम कहबै धी जमाई के? केहन लगतै? आँय, केहन लगतै, अपने कहियो तऽ। अरे जहिना तहिना दुनू प्राणी दिन दुनिया काटै छलहुँ हँ, जहाँ सुखल रुखल मिल जाइ छल से। हवा एक राति कहि देलियै अपन बेटा के हम कि तोहर कनिया ओना ओना करे हो, तऽ डेंगौना लऽ कऽ ओकरा मारलकै पीटलकै, आ फेर जे हमर बेटा चलि गेलै यौ पाहुन, तऽ दुनू प्राणी के लात से लतिया के ठोठी पकड़ि कऽ घर से भगा देलक कि जाओ कतौ चुल्लू भर पानी में डूब मरो, ना तो जाके भीख दुख मांग के खाओ, लेकिन हमरा घर पे घुर के तऽ नहीं आओ। अहाँ किया नहि मारली ओकरा? झोटा पकड़ के मारती ना? आँय, हम कैला ओकरा से मुंह लगावे जाब? कैला मुंह लगाओ? जते मुंह लगाब तते गंजन करत हमरा। हम ओकरा से जीतब कोनो बात में जीतब? बुझियौ, एते बात भऽ गेलै लेकिन आइ तक हमरा कोनो बात पता नहि चललै। आँय, की कहै छी पाहुन, हम दुनू प्राणी सोचै छी कते अरैज के धऽ कऽ जाउ कि हमर बाल बच्चा के कहियो दुख तकलीफ नहीं होत। जहाँ तक कि दुनू प्राणी के वृद्धा पेंशन मिले हा तक हम बैंक में अकाउंट खोला के ओहिमे पैसा जमा करै छी कि 2 लाख 4 लाख होते, कहियो जाके दुनू प्राणी मरबे करब तऽ ओ पैसा जे मिलते हमर बेटा के तऽ क्रिया करम सुति श्राद्ध ओहि लऽ कऽ कऽ देत। अगर नहीं रहते हाथ में पैसा तऽ घर घरारी बेचे पड़ते। ताहि दुआरे हरदम सोचैत रहै छी केना के 2 गो रुपया बचतै, आ से हमर पुतोह देखै लए नहि चाहैया यौ पाहुन, की हम बुझियौ, करू? अहाँ ओकरा लए मरै छियै, धन संपत्ति ओरिया ओरिया के रखै छियै, लेकिन ओ अहाँके घर से बाहर निकालि दे कटोरा लऽ के भीख मांगे के लेल। आँय, पता नहीं कोन जन्म के पाप के बदला लऽ रहल छथिन भगवान हमरा दुनू प्राणी सँ। कोनो जन्म के बदला नहीं लऽ रहल है, बुझलियै ने? ओकर घर वाला के जे नौकरी भऽ गेलै ने, तें दुआरे ओ जो है मौगी जे है एकर खूब छिड़िया रहल है। लेकिन घबराउ नहीं अहाँ, चिंता नहीं करू, हम छी ना, हम आबि गेल छी, सब ठीक भऽ जायत, सब ठीक भऽ जायत। आ गेलहुँ। हैया छी। एक गिलास पानि ला। बाप रे बाप, थाकि गेलहुँ हम, थाकि। बाबू हो, देखक ना, हम अपना गाली के धुए छियै आइ। बुझक। चमका देबै। रे, तू कथी कऽ रहल छही? आँय, गाली के चमका रहल चारि छियै। के धो रहल है अहाँके? हाँ। कहलहुँ की, हाँ, बाबू माय के नहि देख रहल छी अंगना घर में? मैं बाबू, हाँ? सिमरिया गेलै गे, सिमरिया। सिमरिया? हाँ। बुझियौ, हमरा कहबो नहि केलकै जे हम सिमरिया जेबै कऽ। अहाँके आबै में टाइम लागि जेतै ने, तऽ हम की कहलियै चलि जाउ, तऽ हिनकर बेटा एतै ने तऽ हम कहि देबै से कहलियै। बाबू बाबू, हमरा पता है दादी दादा कतऽ गेलै। कतऽ गेल? दे जागे। कहै छै कि से दादी और सिमरिया गेलै गे, से कहै छै। हाँ, लेकिन हमरा हाँ, सिमरिया नहीं, हरिद्वार गेल हन, हरिद्वार। आबू आबू, बैसबै। बस। फुपाइले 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 फुपाइले, ए ए ए, गोर लगे छ फुपा। नीके रहबो, नीके रहबो। लबा झोला हम लाके दिया। ये दियौ ने ठंडा पानी। शरबत बना दू कि ठंडा दू? हमरा कैला ठंडा दे, जेकरा ठंडा दे के ठंडा दियो, ठंडायल रहते। जा जा जा। हम कोनो गरमायल छी? एहन किया बात अहाँ बाजि रहल छी? ये नेमो गारि कऽ दियौ ने, गर्मी के मौसम है। रहे दियो, रहे दियो। फुपा हो, जेकरा फुपा दै के हो। चाही त- हाँ। कहलिया तोहल मुतना बेटा केहन है? सब ठीक है बउआ। हगना? वो ठीक है। ले चल वे खै त गाय दिते आ बिचना पर। हाँ हाँ हाँ। पाहुन, कहू कहू, केना कहबऽ के भेलै आइ अपना हमरा कुटिया पर? केना के आबऽ के भेलै? हाँ? मत पूछू अहाँ। आँय, अहाँ जे माय बाप के एते तकलीफ दै छियै, दुख दै छियै, जे नीक करै छियै? पाहुन, ई कोन बात अहाँ कऽ रहल छी? माय बाप के हम तकलीफ दऽ सकै छियै? आँय, अहाँके जे अथी बुझा रहल हन। कतऽ गेल अहाँके माय बाबू? पता है अहाँके कतऽ गेल है माय ओ बाबू? तऽ हमर कनिया कहै जे सिमरिया गेलै है। ओ सिमरिया नहि, ओ कटोरा लऽ के भीख मांगि रहल है। पाहुन, ई की बाजै छी अहाँ? हाँ, एकदम सही बाजि कटोरा रहल लऽ छी। कऽ भीख मंगै छहन माय बाबू? और नहि तऽ की। हाँ बाबू, हम कहलिए ना हमरा पता है दादा दादी कतऽ गेलै। हाँ, मैं मार के दादा दादी के भगा देलके। तू हमरा माय बाबू के मार के बेलिया? हाँ, आँय, आ पूछे के कहै छी सिमरिया गेल गे। हमरा माथा दुखाने से सुतै लए। उधर तू कहाँ चला, उधर तू कहाँ चला का? आँय, तू मार पीट के हमरा माय बाबू के भीख मंगल पठा देली? हाँ। चक्कर दे आ हमरा। कहली सिमरिया चक से थपिया दो से हम लव लव बजबा तो थपिया दो से हम। तऽ हमरा आँख में दुख दै छल ग, केला आम नहि खा दै छल ग, तऽ हम नहि भगा। ओ दुख दे त गार्जियन घर से निकाल दे गे, घर से निकाल दे गार्जियन के। आँय, ताहि दुआरे चबी तो मौत भऽ गेल गे। आँय, ताहि दुआरे तऽ अहाँ सबके जान छोड़ि देलक बुढ़वा बुढ़िया, आ हमरा रजिस्ट्री में बदलके हन जते भी घर घरारी जमीन जथा है ना, हाँ। फतिंगा बाबू के नाम से रजिस्ट्री करे जा रहल है। पाहुन, ई की बाजै छी का? हाँ। तब तऽ हम दुनू प्राणी घर से बेघर भऽ जेबै, हम कहीं के नहि रहबै। ई बात आइ सोचे छै कहीं के नहि रहबै? आइ आ जखनी बुढ़ा बुढ़िया के कटोरा लऽ के भीख मांगे ला रोड पर भेजा देलियै, तहिया कथी सोचे? एकरा कान भेलै हन, एकरा कान, एकरा कान भेलै हन, जे केलक हन घर में इएह केलक हन का। आइ पाहुन, हमरा तरफ से कोनो तरह के दिक्कत है अहीं कहियौ। पुछबो करबै माय बाबू से तऽ कहत कि जे बेटा तरफ से कोई दिक्कत नहीं का। आइए। जे करे से मौगी करे घर में। अपना और भीख मंगवैया? ये कन्ना के भीख मंगवैया? कटोरा हाथ में ल लिया ना, कहे कि अल्लाह के नाम पे दे दे बाबा। नहीं यार, हम भीख सीख नहीं मांगब। नहीं मांगब? नहीं, हम भीख नहीं मांगब। हम बाबू, तोरा मांगे पड़तौ। हम ना भीख मांगबा। पाहुन, हाँ। पाहुन के नहीं तो हमरा माय बाबू के मना लियो, आ जे गलती भेलै हमरा बहुत तरफ से माफी मंगवा दै छी, हम मंगवा दै छी अपना बहू से। माफी मांगे से काम नहीं चलत, अहाँके गंगा जल उठा के क्रिया खाय पड़त, कसम खाय पड़त कि माय बाप के कहियो दुख नहीं देबै, तकलीफ नहीं देबै। हाँ, हम खेबै, हम खेबै कसम। हम खेबै कसम, माय के पैर पकड़ के नाक लगड़ लेबै, लेकिन हम भीख नहीं मांगब। ये हम एते सुंदर देखे में छी, आ जखनी जे हम रोड पर भीख मांगब, बाप रे, हमर इज्जत कतऽ जायत? हमरा माँ के बोला दिया कतऽ। बड़ा इज्जत के ख्याल है, बड़ा इज्जत के अहाँके ख्याल है। जहिया हाथ में कटोरा दऽ देलियै, भीख मांगे ला बुढ़ा बुढ़िया के भेज देलियै, तहिया एको रत्ती नहीं अहाँके ख्याल है? हाँ? अते इज्जत बाजे पहिले प्रतिष्ठा की सुतले जेतै? रहिती तऽ होबे ने करतै ई सब बात घर। अरे जे में 9 महीना कोख में रखे है, पाले है, पोसे है, पढ़ाबे है, लिखाबे है, आँय? ओकरा शादी बियाह करे है कि नीक जगह से बेटा पुतोह हमरा घर में आयल तऽ सुख मिलत, आ उ माय बाप के धक्का मारि के घर से लोग बाहर निकालि दे है। पाहुन, हम जानै छियै माय के करतब, लेकिन हमर बहू जे नहि कराबे घर में, बुझलियै? जे नहि कराबे। ओ फूफा, जे कॉलेज चले छे, मैं कॉलेज चले खाय ला नहीं दे चले दादा दादी के, बचिया भात सब दे चले, बचिया लोटी सब जला दे चले खाय ला। हे, हम बहुते गलती कऽ लेलियै, हमरा गलती पर बहुते अफसोस होइया। कतऽ गेलै हमर माँ जी और? अरे कतऽ जेतै भगवान, कतऽ रहै? मंदिरे में ना, तैं दुआरे माय एते अछि। माँ, बाबू। हाँ पाहुन। अथी मैं मैं आइए, हमरा माफ कर दिया माए बाबूजी। मैं गोर पड़ै छी। दादा कतऽ अहाँके चरण दादा, चरण इधर कतऽ है? की करै ला छियै, नहीं की करै बोला छियै नहीं कनिया? की करै नहीं छियै अहाँ? हमरा माफ कर दिअ माय गलती भऽ गेलै बाबूजी चरण कतऽ है? चरण ला माथा कनिया कनिया ई की करै छी हाँ मैं जे गलती भेल हमरा कन्या के तरफ से हमहूँ माफी मांगै छियै तोरा से हमहूँ माफी मांगै छियै माफ कऽ दही माफ कऽ दही अरे बेटा बाल बच्चा कतबो गलती करे है तो माय बाप माफे करे माफ करे दे बुझलो ना अरे हमरा तोरा सबसे कोनो दिक्कत नहीं कोनो दिक्कत नहीं जहिना मन होया तहिना रह कुछो नहीं कहब आँय। दोनों प्राणी बोर भेल कई दिन के जिंदगी है अब हाय ने कल मरिए जा इनिया मर जा आँय। कते शौक हरमान रहे माय बाप के बाल बच्चा के कते शौक हरमान लग पोसे पाले है कि ई बाल बच्चा हमर बुढ़ापा के सहारा है आँय। आ सेहा बाल बच्चा जे माय बाप के धक्का मार के घर से बाहर निकाल देता है तो माय बाप कहाँ भऽ के रहते रे बेटा कहाँ कहीं कहाँ भऽ के रहते आब नहि गलती होतै बेटा आब नहि गलती होतै जे भेलै से भेलै आब गलती नहि भऽ सकै जे भेलै से भेलै माय हमरा बेटी समझ के माय माफ कर दिया कोई माफी कर भेलै कनि जल्दी माफी मांग मांग माफ माफी कऽ देलहुँ लेकिन कहियो जेहने अहाँके बाबू तेहने तऽ ससुर बापे दाखिल लागत नहि हमहूँ तऽ अहाँके माय दाखिल नहि लागल आ से हमरा आरके साथ एते दुर्व्यवहार करै छलहुँ माय अहाँ अहाँके हम नहि समझ पैली हम अहाँके नहि समझ पैली माय हमरा माफ कर दिअ कोई बात नहीं कनिया माय हाँ ठीक है तऽ हम चलै छी सब गोटा मिलजुल के रहब बुझलियै अहूँके कहै छी सरोजनी जी अहूँ जे ककरो दुख तकलीफ नहि देबै माय बापके हमेशा नीक जकाँ रखबै अरे जे चीज बनेबै नमक रोटी तरुआ भगरुआ चाहे जे बनेबै सब गोटा मिल के खायब बुझलियै ओ फुफा ओ अब अब नहीं देते ना मैं तो हम ही चला के दो देबे दादा दादी हाँ हाँ ओ देखियौ सरोजनी जी जहिना अपन माय होइ है ना तहिना साउसो माइए होइ है ससुरो बाबुए समान होइ है अगर हर महिला जते भी आवे है कनिया मनिया शादी बियाह कऽ के अगर अपन सास ससुर के माय बाप समझ लेते ना तऽ कतौ वृद्ध आश्रम नहीं रहते कतौ माय बाप कटोरा लऽ के भीख नहीं मांगते तें दुआरे जहिना अपन माय तहिना सासो ससुर माइए भेलै आ बाबुए भेलै बुझलियै ठीक छै तऽ हम पाहुन चलै छी तऽ चलै छी खाना खा लू ने पाहुन नहि नहि खाना पीना नहि खाब बादमे फेर आबते जाते रहब पानियो तऽ पी लिया देख लेलिए दर्शक बंधु आए दिन जे है हर घर में देखबे ई ड्रामा अहाँके देखे के मिलत अरे माय बाप जे है बाल बच्चा के पढ़ा के लिखा के पालि पोसि के बड़ा करे है ताकि बुढ़ापा में हमर सहारा मिलत सहारा हो लेकिन नहीं आइ काल्हि के जे बाल बच्चा है माय बाप के दुख तकलीफ दैत रहै है खाना खाना लए तरसाबैत रहै है ताहि दुआरे एहन काम नहि करैके चाही जे गलती ई सब केलक ओ गलती अहाँ सब कखनो नहि करू अरे माता पिताके चरणोमे धाम होइ छै माता पिताके जते सेवा करबै तते अहाँ सबके मेवा मिलत ताहि दुआरे ओहन गलती कहियो नहि करब जैसे कि माय बापके दिल पर ठेस पहुँचे माय बापके दिल दुखे अगर माय बाप खुश रहत तऽ अहूँ सब खुश रहब।